सब गोटे के नमस्कार। हम बुझै छियै जे चुनाव संपन्न भेलाक बाद, परिणाम निकललाक बाद मिश्रित प्रतिक्रिया रहै छै। हम चुनाव जरूर हारि गेलहुँ, लेकिन सबसँ पहिने हमर जतेक शुभचिंतक छी जे हमरा लेल हर स्तर पर प्रयास केलहुँ, ईमानदारी से प्रयास केलहुँ, आ अहाँ सबक जे हमरा सहयोग भेटल जकरा हम जीवनमे बिसरि नहि सकै छी, आ ओहि सहयोगके लेल अहाँ सबके धन्यवाद देबऽ चाहै छी। हार जीत कोनो मामला नहि छै, हार जीत कोनो बात नहि छै। जहन युद्ध क्षेत्रमे लोक जाइ छै तऽ ई सोचि कऽ नहि जाइ छै जे हम जीतबे करब आ हम हारबे करब। ताहि दुआरे ई राजनीतिक जे गेम भेलै ओहिमे तऽ एक गोटा जीततै, एक गोटा हारतै। तऽ मैथिली जीतली, बढ़िआँ बात छै। हुनका जीत के हम हार्दिक शुभकामना आ बधाई दै छियनि, आ संगे ई कहबनि जे हुनकर पहिल कर्तव्य होइ छनि जे ई अलीनगर, 81 अलीनगर जे विधानसभा, ओहि सम्पूर्ण विधानसभामे आपसी सौहार्द, आपसी प्रेम, पारस्परिक जे मधुर संबंध ओ कोना बनल रहतै, एहि अलीनगरमे कोना अमन चैन रहतै, एहि अलीनगरमे केना लोक सुखी रहता आ शांतिपूर्वक जीतता, ओकर जिम्मेदारी मैथिली पर बढ़ि गेलनि हँ। और सबसे पहिने ओ एहि बात पर ध्यान रखती। संस्कारी छथि, प्रतिभाशालिनी छथि, हमरा विश्वास यऽ हुनका पर जे ओ अपना ज्ञान से, अपना बुद्धि से एहि अलीनगर के लोक के, एहि अलीनगर के जनता के निश्चित रूप से सेवा करती आ सेवा से पूर्ण संतुष्ट करती। हमर जे कोनो शुभचिंतक छी हुनका कनियो नहि घबरेबाक यऽ। 73,000 जे अपने माय बहिन युवा हमरा वोट देलिए, ई साधारण बात नहीं छै। हम बहुत सौभाग्यशाली छी जे 81 अलीनगर विधानसभा के 73,000 जनता मालिक हमरा हृदय से सम्मान देला आ अपन मत देला। हम सब गोटे के कहब जे हम जीतितहुँ आ तकरा बाद जतेक अहाँके सेवा करितहुँ ओहिसँ बेसी हम प्रयास करब जे हारलाक बाद अहाँसँ सम्बन्ध बना कऽ राखी, दिन राति अहाँके बीचमे रही, दिन राति अहाँके समस्याके सुनी। जरूरी नहि छै जे विधायके बनि कऽ अहाँ समाजके सेवा कऽ सकै छियै, ई कोनो जरूरी नहि छै। हम तऽ विधायक एखन तक नहि बनलहुँ हँ, लेकिन हमर जीवन सम्पूर्ण जीवन क्षेत्रके सेवामे रहल हँ। तऽ ताहि दुआरे हम कतहु सेवामे कमी नहि करब। सबहक जे वोट देला सेहो, जे नहि देला सेहो, सब हमर छथि शुभचिंतक, हम सबके सम्मान करै छियनि। 81 अलीनगर के जतेक जनता मालिक, मतदाता मालिक, सबके हम सम्मान करै छियनि आ जीवन भरि करैत रहबनि। ताहि दुआरे जे जीतलहुँ, मानि लिअ भाजपा के जे कार्यकर्ता छी, एनडीए के जे कार्यकर्ता छी, तिनका से कहऽ चाहब जे अहाँ के छी? अहाँ तऽ हमर छी, हम अहाँके छी। एतऽ सब एक दोसर से जुड़ल छी भावनामे। आब हम जीत गेलहुँ तऽ हम समाजमे अशान्ति पैदा करी, आपसमे लड़ाइ करी, झगड़ा करी, टूट करी, गुटबंदी करी, दलबंदी करी, जुलूस निकाली तऽ एहन जुलूस निकाली जाहिमे अशान्ति हुए। नहि, ठीक छै, प्रसन्नता अहाँ व्यक्त करै छी, बढ़िआँ बात छै, उत्साहमे लोक करै छै, लेकिन ई धैर्य, ई बिल्कुल धैर्य बना कऽ राखी आ ई ध्यानमे राखी जे कतहु कोनो प्रकारक अशान्ति आओर अव्यवस्था नहि हेबाक चाही। सब गोटे मिल के रहबै एहि समाजमे, सब गोटे मिल के चलबै एहि समाजमे। जेबै कतऽ? अहाँ हमरा से गला मिला के रहबै, हम अहाँ से गला मिला के रहबै। ई भेलै राजनीति। तऽ बस चुनाव भेलै, परिणाम निकललै। आब तऽ पक्ष आ विपक्ष दुनू गोटे के जिम्मेदारी छी जे अलीनगर के आगाँ बढ़ाबी। तऽ ताहि दुआरे मैथिली से सेहो निवेदन करबनि। आब तऽ ओ विधायिका भेली एतुका, तऽ हुनकर बेसी जिम्मेदारी बढ़ि गेलनि हेँ जे अपना जे फॉलोअर्स हुनकर छनि, जे हुनकर वेलविशर्स छनि, सबके समझाबैत जे क्षेत्रमे कतहु अशान्ति नहि होय। आब तऽ सम्पूर्ण अलीनगर के जनता के विधायक ओ छथिन, ओ कोनो भाजपे के कार्यकर्ता तऽ नहि छथिन, ओ सभक छथिन। 81 अलीनगर विधानसभा जाहिमे 3 प्रखंड छै, 37टा पंचायत छै, ओकर एक एक व्यक्ति के शांति, सुरक्षा, उन्नति, समस्या के समाधान के जिम्मेदारी मैथिली पर छनि। तऽ ताहि दुआरे हुनका कहबनि जे क्षेत्रमे सबके लऽ के चलू। हमरो जीवन के जे अनुभव यऽ तकर जतऽ अहाँके जरूरी हुए इस्तेमाल केनाइ कऽ सकै छी। आ निश्चित रूपसँ हम चाहब जे सब गोटे मिलके एहि अलीनगर के जनता के विकास करी, समस्या के समाधान करी। अलीनगर बड्ड पिछड़ल छै, अलीनगर के वातावरण बड़ा दूषित छै। हमरा सबके सबसे पहिने वातावरण के मधुर बनेनाइ यऽ आ अलीनगर के विकास केनाइ यऽ। फेर एक बेर हमर जतेक कार्यकर्ता छी मायूस नहि होय। बस हम उठलहुँ हेँ, फ्रेश भेलहुँ हेँ, तैयार भऽ रहल छी आ हमर यात्रा शुरू भऽ रहल है। क्षेत्रमे एक एक पंचायत, एक एक टोला मोहल्ला जाके हम सब गोटे से भेंट करब, घाट करब। कतहु मायूस होइके कोन बात छै, भऽ गेलै। एहिना देखै छियै क्रिकेटके मैच होइ छै आ जय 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 तऽ एगो पक्ष जीतै छै, एगो पक्ष हारै छै। ताहि दुआरे ई सब बात नहि छै। सब गोटेके हम विनती करब, निवेदन करब जे सब प्रसन्न रहू। मैथिलीके बधाई छनि, मैथिलीके कार्यकर्ता, हुनकर मतदाता जे उत्साहपूर्वक हुनका मत देलखिन हुनको हम धन्यवाद दै छियनि। आ हमर जे मतदाता, हमर जे वेलविशर्स, हमर जे वर्कर्स, तिनको से निवेदन करै छी जे कतहु कोनो मायूस होइके जरूरत नहि छै। हम अहाँके सेवक छी, हम अहाँके सेवक रहब आ वचन दै छी जे कोनो सेवामे कमी नहि करब। बहुत बहुत धन्यवाद।